ये मौसा मौसी ले ना गे। हाँ, ले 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 ले। आयो ना, निहुँच के, निहुँच के। पूछ के दियौ ने जाय अहाँके बच्चा के निहुँच के। जा जा साली जी, बाप रे, बाप रे बाप। ये ये उठू ना ये। के जेना बुझा बच्चा होय वाला है तैयो है पर। अरे बात है, 8 महीना के भऽ गेलै ना, ताहि दुआरे है है दर्द के मारे कराय रहल। अलिया ये। हाँ, जुग जुग गे जुग जुग सखी। जिया सुर गालन। गे सखी। हाँ गे सखी। गे बउआ के मौसा देलके हन 200 के नोट। हाँ, कनि दियौ हमरा ने। दिल पर लगले हन चोट। हम इनका तहे तहे दिल से, लहे लहे दिल से शुक्रिया करती हूँ, करती हूँ, करती हूँ। गे एगो गाय ना गे। की? उ वाला। एली ले। हंसलिए नहीं नहीं। नहीं धसले, नहीं धसले है। बच गेलै, बच। देखियो, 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 बउआ के मौसियो देलके 400 रुपया। आहा, गे सखी। हाँ गे सखी। बउआ के मौसी देलके 400 के दिल से नोट। दबियो, दिल से हमरा दिल पर दबियो। लगले चोट। हाँ। हम इनका तहे तहे दिल से, हाँ, लहे लहे दिल से। शुक्रिया करती हूँ, करती हूँ, करती हूँ। ए, धरती नहीं धम कबियो, फिर सारू भाई के आगना चनक जेतै। देखियो, देखियो। हमरा साहू भाई। सारू भाई। हाय हाय हाय। बाबू गए, बाबू बधैया के भैया घर होइल बा आयो रे। हाँ। ओकरा दही ना। बाबू घर बाजे बधैया की भैया घर हो दिलवा आयो रे। ललना रे दियौ भौजो हम रो बधैया के सब सोहर गाया बाहे। ललना रे दियौ भौजो हमारो बधैया की अब सोहर गाया बाहे। धमकौआ, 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 कनि हमहूँ नाचि लेबै आइ। एकदम। हाँ, हाँ। खुशी के दिन है। एकदम। एकदम गोद भराई के दिन है। पूरा एकदम। खाली खाली रुपये पैसा से काम चलते कि नेक जोक देबै? ए, एक गहना जबरदस्त। अरे दिल खोल के दुआ दियौ जे छड़ा सन सन भ के जियै। एकदम, एकदम हेतै। हाँ हाँ। अखन तऽ रुपैआ पैसा दै छी, बुझि गेलहुँ? हाँ। आ जब धिया पुता भऽ जेतै ने, सोना चांदी अहाँके देब। बुझियौ, बुझियौ। हाँ, ओ नहि तो हम रहै छियै अहाँके सूरत मे हीरा घसे पर। पुरनका बात सब याद है कि नहीं? आई। माथा तऽ नहि काम हाँ, कर। गाबो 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 गाबो। की भेलै, की भेलै? कहली। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। कहली कि क्या महीना के धिया पुता है? अरे तखन से तऽ कहिते छी 8 की? महीना के, 8 8 महीना। महीना के। सखी। देखी गे, आ बियाह के कते दिन भेलै? बियाह के? हाँ? बियाह के, बियाह के कते दिन भेलै? बियाह के कते दिन भेलै? अरे गाबू ना, की सवाल जवाब हाँ? पूछ रहल छियै? बियाह पानि लिअ, पानि लिअ। कोन महीना में हमर बियाह भेल छलै? ओ हमरा थोड़े ध्यान है अहाँ। अरे कन्या के तऽ पता होत ने बियाह के क्या महीना भेलै? कहै छी, कहलहुँ क्या महीना भेलै बियाह के अपना सबके, ओहि हिसाब से गीतो गाबतै ना। की गीत गबै ना? हाँ हाँ, के भेलै की? क्या महीना भेलै, कोन महीना में भेल? हाँ हाँ, याद आबि गेलै ना, याद आबि गेलै। याद आबि गेलै? हाँ, 12 दिसंबर के हमर बियाह भेलै। 12 दिसंबर के? ये 12 दिसंबर के भेलै तऽ दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। ये 6 महीना के। गे, बियाह के 6 महीना भेलै आ बच्चा 8 महीना के, ई कोना भऽ गेलै गे? हैं? गे, कोना भेलै गे? दाल में काला छै गे। कोई बात नहीं, बजो। अरे 6 महीना बियाह का हुआ, 6 महीना बियाह का हुआ, 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? 8 महीना के बच्चा कहाँ से आया रे? मारो साले को जुत्ते जुत्ते, सबको नाम गिनाया रे। मारो साले को जुत्ते जुत्ते, सबका नाम गिनाया रे। 6 महीना शादी का हुआ, 6 महीना शादी का हुआ, 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? मारा साले को जुत्ते जुत्ते, मन क्यों हाय हाय हाय, ई कोन गाना गाबलू ये? ई कोन गाना गाबलू? रे बियाह के भेल 6 महीना, बच्चा हो 8 महीना के, जेना बुझाइए काल धिया पुता होय वाला, अरे 9 महीना के लगै हो। बुझाखो से तऽ सही बात अहाँ बजलियै। एहि बात पर तऽ हम गौरे नहि केलियै। आँय, बियाह के भेलै 6 महीना, दिसंबर से जोड़े दिया, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। आ ई मई ये महीना है ना। अरे थोड़ी में ई बधैया गयो वाली ठीके बात कहै है, ठीके बात कहै है का, कहीं हमने बीच में धरा जाई, ताहि दुआरे। रो भाई, ई 6 महीना, 6 महीना बियाह के भेलै बा, 8 महीना के बच्चा कतऽ से? अरे मनसा। कतऽ से चलि एलै? दाल में रो कुछ भाई, काला हो रे। वो चाही पे कोन तोहरे पर। आ की हमरा बुझाय कुमारे में केने रही। अरे भाई, कुमार कुमार वाला बच्चा हमरा ये बाबू बाबू सखी कहतै। कहीं खत्ते उते में गेल होतै। हाँ। कोई दोसर का जन्मेल धिया पुता हमरा बाबू बाबू कहतै निक लगतै। रे तू ही काहे कुमार से फसल होबी? अरे हाय हाय, हम फसबै त हमरा हे ने धिया पुता। हाय, की बाबू कहतै? बहु कहते बात करै छै। बुझा नहीं। आई की बात कहै के 8 महीना के तोरा बउआ हौ? हाँ? हाँ ये बोलो हाँ ना। सलमान जी सही बात है, 8 महीना के धिया पुता है। आई मौगी सब पूछे पड़ता है, ये आखिर धिया पुता है ले चाहे ले कब से गए गए बस बस। हम रुकू ना कर पूछो ना। नहीं नहीं नहीं, चाल देबो, मार देबो, मार देबो तो यार। आई पेट में भले धिया पुता होते से या गुबदी लेकिन मार देबो। केकर वाला बच्चा पेट में पल गुबदी बदली ना। हम बोले नहीं बात रुके जा जब नहीं पूछै छियै। हाय कथी पूछते, कथी पूछते? हाय आइए दाय के कौन छड़ा मर्दवा से चक्कर चले चलो तो? हाय कौन छड़ा मर्दवा से चक्कर चले चलो? ए कोनो मर्दावा सब आबे जायल जायल करै छल अहाँ के घर में? देखियौ 6 महीना तऽ हमरा बियाह के भेलै। हाँ। बियाह कऽ के हम एलियै घर पर। हाँ। तकर बाद बड़ से बड़ मुश्किल से मुश्किल दिसंबर अहाँके पूरा महीना रहलियै। चलि गेलियै। आ जनवरी में हम गेलियै। हाँ। से हैया देखियौ ई मई चलि रहल यऽ, मई हाँ। शुरुआते महीना में हम एलियै। बुझियौ ओहि के बीच में के आबे जाइ छल? अहाँ के साढ़ू कतऽ है? साढ़ू कतऽ नजर में आने है? कहाँ गेल मनसा? साढ़ू देख दैया ये सखी गे नाम सुनते सारू एकर गायब भ गेलै गे। हमरा साढ़ू तऽ केना? बुझाइ उहे खारू बा के ई के अलका हमरो बात है। सब बुझाइ है हाँ। गे। हे, हम केना बुझि जेबै हमर साढ़ू केलकै का? ऐसा बहुत सब अरे हमर अपन साढ़ू भेलै, ओकरा पर हम विश्वास केने छी। सारू केना करते? हम अपने छेबे करिए त सुंदर घर वाली ओकर त सही बात। साले के केना से करते? नहीं है अपन बहुत तीत लगे दोसर के बहुत मीठ नहीं लगे। नहीं तऽ ई बात हम हाँ, ई क्लियर बात हम बोलबे पूछबै। नहि करबै, हम पहिले कहि दै छी हमरा घर जा लए के चल गे बात। सखी चल दोसर अंगना में जाके मांगे के जा। भगवान हमरा जान बचा लिह, कहीं हम धरा नहीं जाई, सारू हमरा पर शक कऽ लेतै। जान बचा दिया हे भगवान। गए मौगी गे बाजबे कि नहि बाजबे? नहि तऽ चेरा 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 साइड कपार फाड़ि देबै। रुकू ना रुकू ना बात में बाज दे झड़का ले है चेरा से हम कपार फाड़ि देबै। बाज बाजी ककर वाला धिया पुता हो पेट में तोरा? बाज जीजाजी के। जीजाजी अरे तोरी बहिनी सुआइ सखी जीजा सखी वाला। गे। देखी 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 गे। सुआद कले ना कि 6 महीना बियाह के भेल 8 महीना के बच्चा के कर। तोरी बहिनी। मनसा कहै छै, बुझा। तऽ कोनो काम के नहीं छै। बुझा। हाँ? बाप रे मर्दवा किनी गेलै कर फुटवा किनी गेल किनी गेल कुन मर्दवा? ए, बाप रे भाई छमक छलक छल की जे हम बड़ खूबसूरती छी, खूबसूरती छी, हमरा देखल छोड़ के एते बड़का डाका हमरा घर में डालि देलक। निकाल एहिमे से, निकाल। केने ये सखी गे आई में कोई देखियौ नहीं देखियौ गे। देखियौ चौकी तर में घुसल हे रे बा। है है यहाँ निकलब कि नहीं निकलब? हे के निकाल ना भाग। कान पकड़ के घींच के निकाल। निकलब कि नहीं? नहीं तऽ चेरा घुसिया दे मुंह में। निकलब कि हाँ, नहीं? निकलै छी। निकलब कि नहीं यहाँ? निकलै छी हम, निकलै छी। निकलू अहाँ। हाँ, बाप रे बाप आब की करबै हो भगवान, आब की करबै हो? निकाल निकाल घींच के। ए, निकलै छी गे मौगी गे, निकलै छी गे। फुटवा तोरा हम एनाहिते छोड़ि देबौ, एनाहिते छोड़ि देबौ। निकाल। बाप रे कते हमर सिया बड़ से बाप बड़ से बाप। एकरा उठो ने, उठो ने। आई रील आई तोड़ दे भाई, रील तोड़ दे भाई। बाजू सारू बाजू ई सारू बा बतबै छी, बतबै छी। ई केना केलिया? उठा दिया उठा उठा दिया। दे। बाप रे। बताओ। उठ जीजा फुटवा। भ के साली के पेट कऽ देलकै फुटवा। बच्चा कऽ देलकै। हमरे घर उजाड़े पर हम गाछी में जा छलै, हम भी छला। सोच सोच बोल तो कथी कर छली। ये यहाँ के तऽ पता होय के चाही जे कुमारे से यहाँ के बहिन हमरा जरे रहै छलै। अरे तोरी आ हमर पछोर नहि छोड़ै छलै क आँय, आ ताहि दुआरे ओकरा लऽ कऽ आम गाछीमे लऽ छलै, कटहर खियाबै छलियै, बरहर खुआबै छलियै, जामुन खुआबै छलियै, टिकला खुआबै छलियै। जामुन खिबै छली। हमरा बुझाइया उएह कटहर के बिया एकरा पेट में चलि आ गेल। ओ नहि। केना गाछ जनमि गेलै? आँय, केना गाछ जनमि गेलै? ई बात हम सही कहै छी ने। ओतबे नहि सारू की? जब कान के बाली हरा जाइ छलै क हाँ। तऽ चट दही हमही खोजि के भोर में पैसा दै छलियै। बुझियौ देखा देखा। देखियै चल चल गे चल गे चल गे। तू ई बात हमरा बोले छली कोई बोले छली हमर घर उजाड़ के तोरा की मिल गए? बाप रे बाप, हो भगवान हो भगवान, केहन मौगी से हमरा बियाह भऽ गेलै हो। ई सारू तऽ हमरे घर में डाका डालि देलकै हो। लेकिन छोड़बै नहि, छोड़बै नहि। या या काटै छी। मारि देबै, मारि देबै। ई किया काट के लिए यहाँ? ई गलत काट के। शरम नहीं त अहाँके जन्मेल धिया पुता हमरा ताली बजै है, एक हाथे ताली बजै है का? एहिमे यहाँ के तऽ घरे वाली के ना सहयोग है का आई। सही बात करिए, सही बात करिए। ताहि दुआरे आब हम एहि घरवाली के नहि राखबै। अहाँ राखू, राखू अहाँ, हम नहि राखब। आब लऽ जाउ, लऽ जाउ।